बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मनमाफिक अपन बात अहीं सँ सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मनमाफिक अपन बात अहीं सँ सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगा हर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। राजन से सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। हत्या कऽ फरार रहल एक गोटे अभियुक्त धनुषा पुलिसक नियंत्रण में। नेपाल शिक्षक संघ धनुषाक नवनिर्वाचित कार्य समिति आइ कालक पदभार ग्रहण। टेलीविजन चैनल सब तत्काल प्रसारण कर संचार मंत्रालय के निर्देशन। महिला हिंसा न्यूनीकरण के लेल कानून संशोधन कर सरकार तैयार रहल प्रधानमंत्री भट्टराई कहब। देश में ग्रहण लागल उपराष्ट्रपति झा के कहब। आ जनकपुर में भेल बम विस्फोट के घटना के छानबीन के मांग कर संघर्ष समिति द्वारा विरोधक कार्यक्रम शुरू। आ सत्य तथ्य छानबीन कर क्रांति फोरम के मांग। हत्याक एकटा फरार अभियुक्त के 19 वर्ष पश्चात धनुषा पुलिस गिरफ्तार कलक अछि। जिला प्रहरी धनुषाक प्रहरी निरीक्षक गोविन्दपुरी के अनुसार हत्या के फरार अभियुक्त जनकपुर नगरपालिका वार्ड नंबर 12 के 45 वर्षीय शिवजी मुखिया वीन के पुलिस गिरफ्तार कलक अछि। 2050 साल ज्येष्ठ 19 गते जनकपुर नगरपालिका वार्ड नंबर 12 में 45 वर्षीय एकटा व्यक्ति के धरगर हथियार गर्दन में वोइक हत्या के आरोप में फरार रहल मुखिया के गिरफ्तार कयल गेल परीक्षा प्रहरी निरीक्षक पूरी जानकारी देने छलखिन। पुलिसक अनुसार हत्या कयल गेल व्यक्ति के एखन धरि पहिचान खुजल नहि सकल छैक, मुदा हत्या भेल ओ व्यक्ति भारत के मधुबनी के भऽ सकैत अछि पुलिसक आशंका रहल अछि। विगत 29 गते गिरफ्तार मुखिया के हिरासत में राखि अनुसंधान कार्य भऽ रहल जिला प्रहरी कार्यालय धनुषा जनौलक अछि। नेपाल शिक्षक संघ धनुषाक नवनिर्वाचित कार्य समिति आइ सँ पदभार ग्रहण केलक अछि। संघक जनकपुर स्थित कार्यालय में सम्पन्न एक कार्यक्रम के बीच अध्यक्ष पद में दोसर बेर निर्वाचित अध्यक्ष मेघनाथ सहित संपूर्ण कार्य समिति, इलाका सदस्य एवं केंद्रीय प्रतिनिधि पद तथा गोपनीयता के शपथ देने छलखिन। कार्यक्रम में वह धनुषा जिलाक शिक्षा अधिकारी शंकर गौतम जिला शिक्षा कार्यालय धनुषा में विभिन्न प्रकारक कमी कमजोरी रहल स्वीकार कयने छलखिन। विद्यालय के शांति क्षेत्र में रूपांतरण करैत अध्यापन के पूर्ण तैयारी के संग कक्षा में जबाक लेल गौतम कार्यक्रम में उपस्थित शिक्षक सबके आग्रह कयने छलखिन। शिक्षक संघ अधिवेशन के क्रम में धनुषाक अधिकांश विद्यालय सभक पठन पाठन बाधित रहल कहैत ई सबटा पूरा करबाक लेल ओ शिक्षक सबसँ आग्रह कयने छलखिन। विगत 4 महीना सँ शिक्षक सबके दरमाहा नहि भेट सकल शिक्षक सब शिकायत व्यक्त कयने शिक्षा अधिकारी गौतम जल्दीए दरमाहा निकासा होबय जा रहल जानकारी देने छलखिन। कार्यक्रम में संघक नवनिर्वाचित अध्यक्ष मेघनाथ यादव समय पर दरमाहा निकासा नहि भेलाक कारणे शिक्षक सब पैघ समस्या में रहल बतौने छलखिन। गुणस्तरीय शिक्षा के बात सब गोटे कहै छथि, मुदा शिक्षक सबक दरमाहा के विषय में कोनो सरोकार वाला नहि बाजि सकल अछि ओ दुख व्यक्त कयने छलखिन। संघ के कारण जिला शिक्षा कार्यालय नहि ठीक रहल संघ पर लगाओल जा रहल आरोप निराधार रहल कहैत स्वयं जिला शिक्षा कार्यालय एवं शिक्षा अधिकारी के कारण विस्थापित हुआ के अवस्था आबि रहल यादव बतौने छलखिन। कार्यक्रम में नवनिर्वाचित सचिव राम स्नेही यादव जिला शिक्षा कार्यालय स्वयं में एकटा समस्या रहल बतौने छलखिन। कार्यक्रम में नवनिर्वाचित कार्य समिति के पदाधिकारी एवं विभिन्न विद्यालय के प्रधानाध्यापक एवं शिक्षक सब अपन अपन धारणा रखने छलखिन। जनकपुरक रामानंद चौक पर बम विस्फोट के न्यायिक छानबीन के मांग करैत मिथिला राज्य संघर्ष समिति आइ रामानंद चौक पर चक्का जाम करा के संगे धरना समेत देने छल। संघर्ष समिति के अगुवाई में भिनसर 10 बजे से 12 बजे धरि देल गेल धरना एवं चक्का जामक कारणे जनकपुर महेन्द्रनगर सड़क खंडक यातायात साधन आवागमन बाधित भेल छल। विगत वैशाख 18 गते संघर्ष समिति के शांतिपूर्ण आंदोलन के क्रम में रामानंद चौक पर कराओल गेल बम विस्फोट के न्यायिक छानबीन आ बम विस्फोटक विषय में हाल ही टीटीवी से प्रसारित अंतर्वार्ता के सत्य तथ्य छानबीन करके बम विस्फोटक घायल सबके इलाज के व्यवस्था सहितक मांग करैत संघर्ष समिति 5 दिनक अल्टीमेटम दैत भूख हड़ताल धरि के आंदोलन के घोषणा केने छैक। एहिसँ पहिने संघर्ष समिति के अध्यक्ष परमेश्वर कापड़ के नेतृत्व में काल्हि जिला प्रशासन कार्यालय पहुंचल समिति ज्ञापन पत्र बुझौने छल। विगत वैशाख 18 गते मिथिला राज्य के मांग करैत संघर्ष समिति के धरना में कराओल गेल बम विस्फोट में 5 गोटे के मृत्यु भऽ गेल छल तऽ 2 दर्जन सँ अधिक व्यक्ति घायल भेल छल। एहि बीच जनकपुरक रामानंद चौक पर बम विस्फोट के घटना के संबंध में हाल ही टीवी से प्रसारित ऑडियो टेप के सत्य तथ्य छानबीन करबाक लेल मधेश क्रांति फोरम मांग केलक अछि। क्रांति फोरमक धनुषा जिला सह संयोजक जगदीश महासेठ द्वारा आइ एकटा विज्ञप्ति जारी कऽ हुनकर संगठन द्वारा चलाओल जा रहल भ्रष्टाचार विरुद्ध के अभियान के निष्क्रिय पारऽ के लेल सुनियोजित ढंग से टेप सार्वजनिक कयल गेल दावा केने छलखिन। ऑडियो टेप के बहाना में जनप्रतिनिधि के आवाज मिक्सिंग क जनप्रतिनिधि के चरित्र हत्या करऽ के प्रयास कयल गेल विज्ञप्ति में उल्लेख कयल गेल अछि। जनप्रतिनिधि के चरित्र हत्या आ जनता में भ्रम सृजना केनिहार तथा तराई टेलीविजन के सेहो आवश्यक कार्रवाई करबाक लेल विज्ञप्ति में मांग कयल गेल अछि। सरकार से रोक कयल गेल टेलीविजन चैनल सबके तत्काल प्रसारण सुचारू कयल गेल केबुल प्रदायक सबके निर्देशन देल गेल अछि। राष्ट्रीय प्रसारण नियमावली विपरीत रोक लगाओल गेल ठहर करैत सूचना तथा संचार मंत्रालय विज्ञप्ति जारी करैत एहन निर्देशन देलक अछि। केबुल संचालक सब एकटा समूह सँ रवि दिन साँझ सँ इमेज चैनल तथा काल्हि सँ नेपाल टेलीविजन आ एनटीवी प्रसारण के रोक कयल गेल अछि। तहिना सामुदायिक रेडियो प्रसारक संघ, television broadcasters Nepal, Nepal media, Nepal media society आ ब्रॉडकास्टिंग एसोसिएशन ऑफ नेपाल समेत निर्बाध रूप से टेलीविजन प्रसारण सुचारू करऽ पड़ऽ के मांग केने छल। नेकपा माओवादी से सातम राष्ट्रीय महाधिवेशन से चयन कयल गेल केन्द्रीय पदाधिकारी आ पार्टी के कार्यक्रम बारे आइ राजधानी में पत्रकार सम्मेलन कऽ जानकारी कराओल गेल अछि। नेपाल प्रज्ञा भवन कमलादी में कयल गेल पत्रकार सम्मेलन में नया पदाधिकारी सब जानकारी कराओल गेल छल। काल्हि सम्पन्न महाधिवेशन से मोहन वैद्य के नेतृत्व में गठन कयल गेल बाद में थप जगह 51 सदस्य केन्द्रीय समिति गठन कयल गेल अछि। पत्रकार सम्मेलन में अध्यक्ष वैद्य पार्टी से राष्ट्रीय स्वाधीनता के रक्षा के लिए निरंतर आंदोलन जारी राखब बतबैत भारतीय विस्तारवाद क्रांति के मुख्य बाधक रहल बतौने छलखिन। वैद्य जनता के संघीय गणतंत्र, राष्ट्रीय स्वाधीनता, जन संविधान तत्काल के कार्यनीति रहल बतबैत संयुक्त राष्ट्रीय सरकार गठन के लेल संघर्ष में जाय पड़त बतौने छलखिन। वामपंथी, देशभक्त, गणतांत्रिक आ संघीयता के पक्षधर सब संग मोर्चा बनाकर आगाड़ी बढ़ पड़त समेत वो बतौने छलखिन। प्रधानमन्त्री डाक्टर बाबुराम भट्टराई महिला हिंसा के घटनाक दोषी के कार्रवाई कर तथा महिला हिंसा अन्त्यके लेल आवश्यक कानून संशोधन कर सरकार तैयार रहल बतौने छलखिन। बीतल पुष 15 गते गठित महिला हिंसा अनुगमन समिति के प्रतिवेदन बुझैत प्रधानमन्त्री महिला हिंसा में सरकारी कर्मचारी समेत संलग्न रहल भेटलाक कारणे ओकरा सबके तत्काल कार्रवाई करऽ के प्रतिबद्धता समेत व्यक्त केने छलखिन। संगे महिला हिंसा के घटना में जाहिरी लेबऽ वाला उपराग आबि रहल कहैत जाहिरी नहि लेबऽ वाला पुलिस के समेत कार्रवाई हैत बतौने छलखिन। ओ प्रतिशतात्मक सोच के कारणे महिला हिंसा भऽ रहल बतबैत समाज में चेतना जनाबऽ पड़त आवश्यकता रहल बतौने छलखिन। उपराष्ट्रपति परमानन्द झा देशक राजनीति प्रति लक्षित करैत एखन देश में ग्रहण लागल बतौने छलखिन। देश अस्त व्यस्त बनल आ राजनीतिक निकास निकाल दल सब असफल होइत गेलाक कारणे उपराष्ट्रपति झा एखन देश अंधकार में रहल बतौने छलखिन। आइ सौराठट के सदरमुकाम गौर में शुरू भेल सूर्य महायज्ञ के उद्घाटन करैत वो ई महायज्ञ नेपाल के लेल राजनीति में नया आयाम भेटाइत बतौने छलखिन। स्थानीय गौड़ राइस मिलक प्रांगण में शुरू कयल गेल यज्ञ में सूर्य के विभिन्न पूजा, शांति के लेल हवन आ यज्ञ तथा रामधुन कीर्तन आ प्रवचन कयल जात आयोजक समिति जनौलक अछि। राष्ट्रीय स्वाधीनता खतरा में पड़लाक कारणे राष्ट्रपति के अभिभावकीय भूमिका निर्वाह करऽ पड़त आग्रह करैत संघीय लोकतांत्रिक समाजवादी गठबंधन से आय पूर्वक 9 जिलाक जिला प्रशासन कार्यालय मार्फत राष्ट्रपति के ज्ञापन पत्र बुझाओल गेल अछि। मुख्य राजनीतिक दल सब बीच सहमति होबा नहि सकलाक बाद देश में भ्रष्टाचार, हिंसा आ महंगी बढ़ल देश राष्ट्रपति के ध्यान आकर्षण करबैत विभिन्न 8 मोर्चा तथा पार्टी से गठन कयल गेल गठबंधन ज्ञापन पत्र बुझाओल गेल अछि। राजधानी में जारी शहीद स्मारक Red Bull A division league अंतर्गत आइ भेल पहिल खेल में सशस्त्र पुलिस बल के 2-1 से पराजित करैत न्यू टीम आरएनटी जीत हासिल केलक अछि। खेल के 42 रन से 52 मिनट में एनआरटी तरफ से गोल भेल छल तऽ सशस्त्र के तरफ से 48 मिनट में 1 गोल भेल छल। आजुक जीतक बाद 25 अंक के स्थान में एनआरटी प्रतियोगिता में 5म स्थान में रहल सेना का आजुक खेल दोसर स्थान में एखन आलंकारिक दोसर स्थान में रहल आरसीटी 8म स्थान में रहल सरस्वती यूथ क्लब प्रतिस्पर्धा भऽ रहल अछि। आजुक खेल में जीत अपन पक्ष में कर सफल आरटी 3 स्टार पछा करैत शीर्ष स्थान में पहुंचल अछि। इंटर डिस्ट्रिक्ट चैंपियन T20 प्रतियोगिता आइ से शुरू भेल अछि। लक्ष्मीपुर बगेबा क्रिकेट टीम के आयोजना में शुरू भेल प्रतियोगिता अंतर्गत आइ भेल खेल में बगेबा बी टीम आ भगवतीपुर टीम बीच भेल प्रतिस्पर्धा में बगेबा बी टीम 2 रन से विजयी भेल अछि। टॉस जीत कऽ पहिल बैटिंग केने बगेबा 14 ओवर खेले सब विकेट के क्षति पर 75 रन बनौने छल। 76 रन के लक्ष्य लऽ मैदान पर उतरल भगवतीपुर टीम 19 ओवर खेले सब विकेट के क्षति पर 73 रन मात्र बनाबऽ सफल भेल छल। तहिना आइए भेल दोसर खेल में लकी औरहा टीम विजयी भेल अछि। टॉस जीत कऽ पहिल बैटिंग करैत एमसीसी क्रिकेट क्लब 19 ओवर खेलैत विकेट के सब विकेट के क्षति पर 81 रन बनाने में सफल भेल छल। 82 रन के विजय लक्ष्य लऽ कऽ मैदान पर उतरल लकी औरहा टीम 17 ओभर खेलैत जीत सफल भेल छल। तहिना प्रतियोगिता अन्तर्गत काल्हि पहिल खेल में सोनी आ हरिणमणि बीच प्रतिस्पर्धा हैत तऽ दोसर खेल में जनकपुर के पुलचोक आ अजगेवा ए टीम बीच प्रतिस्पर्धा हैत। आयोजक जनौलक अछि। आइ भेल खेल देखऽ के लेल सयगो के संख्या में खेल प्रेमी सभक उपस्थिति देखल गेल छल। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 12 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। हत्या कऽ फरार एक गोटे अभियुक्त पड़ल पकड़ाउ। नेपाल शिक्षक संघ धुनसाक नवनिर्वाचित कार्य समिति आइ काल्हक पदभार ग्रहण। टेलीविजन चैनल सब तत्काल प्रसारण कर संचार मंत्रालय के निर्देशन। महिला हिंसा निवारण के लेल कानून संशोधन कर सरकार तैयार रहल प्रधानमंत्री भट्टराई कहब। देश में ग्रहण लागल उपराष्ट्रपति झा के कहब। आ जनकपुर भेल बम विस्फोट के घटना के छानबीन के मांग करे संघर्ष समिति द्वारा विरोधक कार्यक्रम शुरू। सत्य छानबीन कर क्रांति फोरम के मांग। एक संग एखनुका जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। पुनः 9:55 में जानकी समाचार क्षण उपस्थित रहबे करब। ताधरि के लेल सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार।